हेलो प्रणाम नमस्कार। तऽ आइके खानामे बना लेने छी सादा सादी एकदम। गैस करू की छै? नहि गैस कऽ पेलहुँ। ई छै तीसी कटहर। तऽ चलू बनाबै छी। आब हमरा उपहारमे भेटल कटहर, तऽ ओकरा हम काटि लेलहुँ। काटि कऽ बिआ अलग कऽ लेलहुँ। अहाँ चाही तऽ बिआ दऽ सकै छी। तीसी कटहर, तीसी सजमनि या जे भी चीज होइ छै, हमरा बहुत नीक लागैए। खास कऽ कऽ मिथिलावासीके तऽ ईसब चीज प्रिय होइ छै। तऽ चलू, लऽ लेलहुँ हेँ कड़ाही। कड़ाहीमे धऽ दै छियै कनि तेल आओर कटहर अपन धोआ कऽ छानि कऽ राखल छै। ठीक छै, तेल जाबे गरम हेतै। तेल सरसोके यूज करब तऽ टेस्ट बेसी नीक आयत। आब कटहरके पानिमे सँ छानि लिअ। हम 2 मिनट छोड़ने रही पानिमे। ओकर बाद हैया हमर तेल भऽ गेलै गरम आओर एहिमे हम जे छै से डालि रहल छी कटहरके टुकड़ी बिना कोनो फोरनके। तीसी कटहर बनबऽके सबके अपन अलग अलग तरीका होइ छनि। हमरा कोनो चीज बॉयल कऽ कऽ सीधा बनेनाइ नीक नहि लागैए, तऽ हम कटहरके कनि तरि लेलहुँ हँ, यानि कि जेना माछके तरै छियै ने, तेनाही कटहरके हल्का हल्का तरि लेब। ओकर बाद आगाँ देखियौ। तऽ हैया हम एतऽ कटहरके डालि देलहुँ हेँ। आब एकरा चला रहल छी। आओर ई कटहर जे छलै, जुआयल छै। ओना हम सुनने छी, तीसी कटहर कनि जुआयलेके नीक होइ छै, बनाबऽमे तऽ बढ़िआँ रहै छै। तऽ बहुत दिनसँ इन्तजारमे छलहुँ हेँ आओर मोन होइ छलै बनाबऽके। कहियो तीसी रहै छलै तऽ कहियो कटहर नहि रहै छलै, कहियो कटहर तऽ कहियो तीसी नहि। आइ दुनू चीजके मेजन भेट गेल तऽ ओकरा बना लेलहुँ। तऽ देखियौ, एहि तरीकासँ एकरा उल्टाबैत पुल्टाबैत गैसके मीडियम फ्लेम परमे हमरा सबके तरऽके अइ, कियाकि हमरा सबके सिद्ध नहि करऽके अइ आओर नहि हमरा सबके जे छै से खूब तेज पर करबै, कियाकि कनिको नजरि हटतै तऽ अपन सबके कटहर जरि जायत। आओर ओ रिस्क आइ हम नहि लऽ सकै छी, कियाकि हम सभ गोटेके घरपर कहि देने छियनि जे आइ तऽ तीसी कटहर हम बनेबे करबै। हमरा घरपर सभ गोटेके तीसी कटहर बहुत नीक लागैए। अहाँ सबके केहन लागैए, हमरा कमेन्टमे जरूर बतायब। आओर अहाँसब तीसी सजमनि आओर कटहरके अलावा की की बनाबै छी तीसी दऽ कऽ तरकारी, से हमरा कमेन्टमे जरूर बतायब। ठीक छै, ताबे तक लारि चारि कऽ कटहरके कऽ लेलहुँ हेँ लाल लाल। देखियौ, आब लाल लाल भऽ गेलै। अपना सबके बहुत बेसी एकरा एकदम लाल नहि करऽके छै, ठीक छै ने? बस कनि जे कच्चापनवला फ्लेवर नहि आबै, ताहि दुआरे जे छै से एकरा कनि हल्का सा तरि कऽ एकरा जे छै से आब गैसके बन्द कऽ देबै। गैस बन्द कऽ कऽ साइड कऽ लै छी। आब लऽ लै छी कूकर। कूकरमे आब अपना सब की करबै? अपना सबके पास जे कूकर छै, ओहिमे डालि दै छियै ई तरलाहा कटहरके। ठीक छै, आ वन बाय वन कऽ कऽ कटहरके एहिमे शिफ्ट कऽ लिअ। बिहारमे तीसी कटहर, तीसी सजमनि या तीसी धऽ कऽ बहुत चीज खायल जाइ छै। तीसी सेहतके लेल बहुत फायदेमन्द होइ छै, फाइबर होइ छै। हालाँकि तीसी तऽ फेसोके लेल बहुत नीक होइ छै। तीसी कोनो रूपमे खायल जा सकैए। बहुत लोक तऽ तीसीके पाउडर बना कऽ हर खानामे मिक्स कऽ कऽ खाइ छथिन। हम तीसीके प्याज दऽ कऽ चटनियो बनाबै छी, हमरा बड्ड नीक लागैए रोटी सङ्गे। आब एक गिलास एहिमे पानि दए दै छियै। सभ कटहर तऽ धऽ देलियै। आब एहिमे ओकर बाद स्वाद अनुसार नमक, अहाँके जतेक पसन्द हुए। हम कनि कम दै छी, झोर देबै कालमे आर देब। हल्दी कनि कमे देलहुँ हेँ आओर साथमे कनि काँच आम, कियाकि आमके मौसम छै, तऽ बिना आमके तीसी कटहरके तऽ मजे नहि एतै, ताहि दुआरे डालि देलियै। आओर ई तीसीके पाउडर अइ, जकरा कि हम दरदरा पीसने छियै आओर पीस कऽ हम पहिलेसँ राखै छियै पाउडर बना कऽ, कियाकि हमरा बराबर फेस पैकमे या फेर खानामे तीसी चटनी नीक लागैए। तऽ हम 1.5 चम्मच दऽ रहल छी। अहाँसभ अपना अकॉर्डिंग बेसी या कम कऽ सकै छी। हमरा कटहर आधा केजीके आसपास छलै। कूकर बन्द कऽ कऽ गैसपर चढ़ा देलियै। आब कूकरके लगा लै छी फटाफट। चारिटा, पाँचटा, छओटा, जे मोन हुए अहाँके सीटी लगा सकै छी। हम चारि सीटी लगेने छलहुँ हेँ। आओर ई देख लिअ, अपन सबके कटहर भऽ गेलै एकदमसँ रेडी। तऽ एकरा कनि मैसरसँ मैश कऽ लै छी। कनि हल्का गर्मी रहतै तऽ मैश करब, कियाकि कोनो चीज जे छै, कनि ठण्डा बेसी भेलाके बाद कठुआ जाइ छै, से तऽ अपना सब जानिते छियै। मैश करऽमे बहुत दिक्कत होइ छै। हमर स्टैंड टूटि गेल अछि, तऽ हम एखन एक हाथसँ वीडियो बना रहल छी। बहुत मेहनत होइ छै। अहाँसब प्लीज लाइक, कमेंट, शेयर जरूर करब। मिथिलावासी तीसी कटहरके कनि बेसी शेयर करबै, जाहिसँ आगू तक जा सकै आओर मिथिलाके बाहर भी जाय, तऽ लोकसब जानि पेथिन जे भाय मिथिलाके लोकसब की की खाइ छै, ताहि दुआरे। ठीक ने? तऽ अहाँसब एकटा शेयर जरूर करब। बिल्कुल भी पाइ खर्च नहि हैत ओहि लेल। तऽ चलू, भऽ गेल मैश। आब फेरसँ अपना सब वएह कड़ाही लऽ लै छी। आ फेर कनि सरसो तेल दऽ दियौ। सरसो तेलके तऽ पते अछि, मिथिलाके जतेक खाना होइ छै या माछ होइ चाहे कोनो चीज, ओहिमे ने सरसो तेलके एकटा अलग स्वाद आबै छै। आब एहिमे जीर आओर जे छै राइके हम फोरन लगा दऽ रहल छी। हम लास्टमे तड़का नहि लगायब, कियाकि ने ओ जीर ओसभ छताइत रहै छै, हमरा घरमे पसन्द नहि आबै छनि। तऽ एतऽ दऽ देलहुँ हेँ कनि हींग, एक चुटकीके बराबर सूखा मिर्ची आओर एतऽ जमाइन आओर राइ हम देने छलहुँ हेँ। ठीक छै, आब फोरन हमर भऽ जायत। ओ जे फोरन ऊपरमे रहै छै ने, तऽ ओ मुँहमे पड़ै छै, तऽ हिनका आओर बौआके ओतेक पसन्द नहि आबै छनि, तऽ हम ओहिके अकॉर्डिंग फोरन इग्नोर करैत रहै छी। एहिठमन हमरा पास पेस्टमे हम बनेने छलहुँ हेँ कनि पाँच छओटा लहसुन आओर एकटा छोटकी प्याज आओर एकटा टमाटर। किया सब कियाकि अपना सब जे छै से आमके ऑलरेडी यूज कऽ रहल छियै, ताहि दुआरे अपना सब मसाला कम यूज करबै। आओर हम कम मसालामे बना रहल छी। हम मोस्ट ऑफ the time मसालाके कमे इस्तेमाल करै छियै। आओर साथमे कनि आओर हल्दी, कियाकि हमरा लागल जे जहन हम झोर डालबै तऽ हल्दी कम भऽ जेतै। आओर साथमे धनिया पाउडर हम एखन ऐड कऽ देलहुँ हेँ। ई धनिया पाउडर 2 छोटकी चम्मच हम देलियै। हमरा पास छोटकी चम्मच, अहाँ सब चम्मच देख रहल छी। आओर कनि मिर्ची पाउडर, मिर्ची पाउडर अपना स्वादके अनुसार अहाँ सब ज्यादा डालि सकै छी, हम कनि कम देलियै कियाकि हमरा बौओके खुआबऽके, बौआ सब्जी सब खाइमे बहुत नाका नुकी करै छै, तऽ ओहि लेल जे कनि तीखा नहि रहै ताहि दुआरे हम आब एकरा सबके चला रहल छी। बढ़िआँसँ अहाँ चला लिअ खूब नीकसँ। मसाला भूजऽमे बेसी टाइम नहि लगतै। अहाँ सब देख रहल छी, एकदम कम मसाला हम देलियै, एकदम भी कम मसाला छै। साथमे हमरा पासमे जे छै से आओर एकटा मसाला है, किचन किंग पाउडर। अहाँ पासमे किचन किंग, किचन क्वीन, सब्जी मसाला जे अहाँ चाही तऽ ऐड कऽ सकै छी, या फिर बिना एकरो बना सकै छी, स्किप कऽ सकै छी, कोनो प्रॉब्लम नहि छै। तऽ हम किचन किंग इस्तेमाल केलहुँ। हम एवरेस्टके मसाला यूज करै छी। साथमे कनि कश्मीरी लाल मिर्च डालि रहल छी, जाहिसँ कि तीसी आओर कटहर जे छै अपन कनि ललगर देखाय, कियाकि अहाँ सबके तऽ पता अइ, खाना पहिने आँखिमे नीक लगबाक चाही, तहन ओ पेटमे नीक लागै छै आओर जीहमे। तऽ चलू, ईसब धऽ कऽ भूजि लेलहुँ हेँ एकरा बढ़िआँसँ खूब नीकसँ। इम्हर हमरा गेटपर केओ आबि गेल तऽ मसाला जे छै से कनि पकड़ऽ लागल, लेकिन बचि गेल, जरल नहि, कियाकि असगर रहै छी तऽ गेटो असगरे खोलऽ पड़ैए। साथमे आब कनि हल्का सा पानि डालि कऽ मिला देबै, लेकिन जरलैए नहि। ओहि कढ़ाहीमे कटहरो भुजने छलै, ताहि दुआरे कनि हल्का सा ब्लैक जेना लागि रहल यऽ, लेकिन हमर तीसीसँ कटहर जरल नहि। आब एहिमे 1.5 गिलास पानि जे छै से हम एखन ऐड केलियै यऽ, आओर हमरा अगर बादमे लागत पानि तऽ जे छै से हम आओर भी पानि ऐड करबै। तऽ अहाँसब जे छै से अपना अकॉर्डिंग जतेक गाढ़ राखऽके अइ ओतेक ऐड करब। साथमे हम कनि आओर नमक यूज केलहुँ हेँ। अहाँ सबके बता दी जे हम अपन खानामे सेन्धा नमक यूज करै छी, तऽ ओकर कलर अहाँ सबके हल्का सा पिंकिश टाइपके लागल हैत। हालाँकि अहाँ सब जे नमक यूज करैत हेती, करैत हैब, ओ करू। आब मैश कयल कटहरके जे छै से हम एहिमे ऐड कऽ रहल छी। ठीक छै, वन बाय वन कऽ कऽ ऐड करबै अपना सब, एके बाजीमे पूरा नहि उल्टा रहल छी, कियाकि ओकरा सब मिलाबऽमे अपना सबके दिक्कत हेतै। ताहिके लेल तऽ जे अपन सबके पास कटहर छै, ओकरा सब कटहरके अपना सब जे छै से कड़ाहीमे धीरे धीरे कऽ कऽ उलटि देबै, आओर ओकर बाद जे छै से एना एना कऽ कऽ मिला दै छियै एकरा बढ़िआँसँ। जहन मिल जेतै कटहर, तकर बाद जे छै से अहाँ सबके अगर लागत कि तीसी कम छै, हम तऽ बॉयल करऽमे ओहि लए दऽ देने रहियै जे एके सङ्गे मिल जेतै। बहुत लोक तीसी बादोमे ऐड करै छथिन। हमरा तऽ एहन लागैत रहै, हम कनि तीसी कम दऽ कऽ बनेने छलियै, कियाकि कारी कारी लगतै तऽ बौआ हमर खाइमे नाका नुकी करत। ई तऽ सब चीज खाइ छथिन। तऽ हम जे छै से अपनामे ऊपरसँ कनि तीसी छिटनेहो छलियै। हमरा एतेक तीसी नीक लागैए से तऽ ई जे छै से देखियौ, तीसी कटहर ने बहुत ही स्वादिष्ट लागै छै खाइमे, आओर जिनका सबके तीसी पसन्द छनि, वेट लॉसके लेल भी तीसी बहुत फायदेमन्द होइ छै। आओर हमर खानामे अहाँ सब एखन तरकारीमे देखबे केलियै, मसाला हम एकदम कम, छोटकीवला प्याज छलै से डालने छलियै। आब बढ़िआँसँ एकरा मिला लिअ पहिले, ठीक छै? तहन अपना सब गैसके फ्लेम तेज कऽ कऽ खोलेबै, कियाकि सब चीज तऽ सिद्धे भऽ गेल छै। अपना सबके किछो सिद्ध नहि करऽके, खाली पानि जे ऐड केलियै तऽ ओकरा कनि फुटाबऽके छै। तऽ आओर हमरा लागल कनि आधा गिलास आओर पानि डालि दै छी, कियाकि कटहर देलाके बाद झोर कनि बेसी गाढ़ छलैए, एकरा फुटेबै तऽ कनि आओर गाढ़ भऽ जेतै। आमो छलैए, तऽ ओकर साथे साथे आमो मैश भऽ गेलै। अहाँ सब खट्टा अपना अकॉर्डिंग डालब। अगर अहाँके खट्टा नहि पसन्द हुए तऽ अहाँ सिर्फ टमाटर पे भी बना सकै छी, कोनो खराब फ्लेवर नहि आबै छै। लेकिन अखन आमके मौसम छलैए तऽ दऽ रहल छै। देखियौ, हमर एकदम खौल गेल है झोर, आओर एकदम देखियौ तीसी सजमनि, आहा हा हा हा, हम बता नहि सकै छी, एकर खुशबू एते तीसीवला गम गम करै छलै। अहाँ सब अगर अन्दाजा लगा सकै छी, खौलैत आ तीसी कटहरके कतेक नीक खुशबू आबै छै, तऽ हमर खौलऽवला तरकारीके देख कऽ अन्दाजा लगा सकै छी। आओर अखन जे छै से हमर एकदम तीसी कटहर रेडी भऽ गेलै खायके लेल। आ फटाफटसँ गरमा गरम सर्व कऽ कऽ हम हिनका खुआबै छी। आओर अहाँ सबके तीसी कटहरके बनाबऽके हमर तरीका केहन लागल, जरूर बतायब। अहाँ सब केना बनाबै छी सेहो बतायब हमरा। फटाफटसँ चैनलके लाइक कऽ लिअ। हमर तीसी सजमनिके तरकारी, भात आओर आलूके चोखा बनिकऽ रेडी भऽ गेलै। हम जाइ छी खाय लेल। अहाँ सब फटाफटसँ फॉलो जरूर करू आओर लाइक कमेंट करऽसँ बाज नहि आयब। फेर भेटै छी एकटा नया ब्लॉगमे। जय मिथिला।